आइ फेन तो कोनो काम लऽ कऽ आयल छै। केना मलकिनी? रे काम रहे हो तखन तो शांत से अबै छै, आराम से बैठे छै, नहीं तो उड़ि कऽ अबै छै, उड़ि कऽ काम कऽ कऽ भगै छै। उआ देखनाइ तऽ हमरा मुश्किल भऽ जाइए। हाँ मलकिनी, बहिन के बियाह है कि कुछ मदद चाही। नहीं सुनलियो, फेन से कह। आँय रौ, लाज नहि होइ छौ रे? पछिला बार तोहर भाई के जे बियाह रहो तऽ 40 मन धान लऽ गेल रहे, याद हौ? ओ के सधतै? बहिन के बियाह हेतै लगी कहले मालकिनी, हम दुनू प्राणी काम कऽ के सब सधा देब अहाँके। ठीक है, हमर सबके खानदान बहुत ऊँच है, बहुत ऊँच। गरीब के दान पुण्य करऽ के आदत है। तोरा एहन गरीब भेटतै तऽ हमर ईंटा ईंटा छोड़ा कऽ दान करऽ पड़तै। बहिन के बियाह हो ने, जे इच्छा हो से मांग लऽ जो, कोनो बात नहि, बेटी 10 के होइ छै। कुछो नहि, खाली आलू प्याज सब दऽ दितियै। आलू प्याज मात्र? अरे कोन कंगाल घर में बहिन के बियाह करै छै जे आलूए प्याज खेतै? ओ भोज सबके लागी। जो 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 जो, देखी गोदाम में होतो तो लऽ लिहे जो। होते मालकिन। बाप रे बाप, बाप रे बाप, कहै नहि छै गरीब 40 मन धान पर तऽ 2 सालसँ खटैया, आब आलू प्याज भन्ने लऽ जइबे, फेर 4 साल आओर खटेबो। कते सड़ल आलू सब है। धनिक मनिक सबके ओनाहिते फेकाइत रही कि हम सब नून रोटी खा के जी छी, आ मालकिनी के एते एते सड़ी है, केकरो दऽ देती तऽ नहि होती। ए, कथी करै छी? ओ मालिक, आलू उठबै छलियै। आलू कैला उठबै छी तू? के घर उठबै ला? आय बोला, के घर को तार बेगर पूछले तू आलू उठबै छी यार? तार तो देखै छी कते दिन से सब सामान उठा उठा के लऽ जाइ छी अपना घरे। सार चोर आदमी कहे के, तोरा जखन ने तखन देखै छियो घर से कोन कोन सामान उठा के लइए के जाइ छी। बोल बोल सार के, केकरा से पूछ के उठबै छी आलू? आय बोल, तोरा चोर के आदत छुटतौ कि नहि? बोल। नहि छोड़ाबै छी। नहि छोड़बै छी तऽ कथी करै छियै? बोल। मालकिनी, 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 बोल ना, केकरा से? रे छोरा रे, केहन भऽ गेल रे? कैला ओकरा मारै छी? की कहियो माय, देखलिए सार के बोरा में आलू कैस रहल है, चोरा के लऽ जाय हो। चोरा कऽ नहि, हम ऑर्डर देलियै या, ओकरा बहिन के बियाह है, लिअ दही। हाँ हाँ, लुटा दही, जते धन संपत्ति है ने सब नौकरे चाचर पर लुटा दही। तोरा दिमाग नहि हो निया। आइ गे, जते नौकर होई सबके तऽ तू मारे कऽ भगा दै छी, तऽ काम के करतो? हो तो काम काल्हि हमरा बुते नहि होय वाला हो काम। हाँ तऽ लिअ दही, ओकरा जे देने रहबै, लुटैने रहबै तब ने। नहि काम करतै तऽ ठोठरी पकड़ि कऽ घिसिया कऽ आनि कऽ काम करेबी, एकोटा तऽ रहतै। ठीक। चल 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 बौआ, मारल का बिगड़ि गेल है बुझलही? आब एकलौता पुत है, कनि दुलार पाबि लेलकै, ताहि चलते छड़ा कनि हुंड है। ओकरा मारिके दुख नहि मानिया। हँ, निमनसँ लऽ लू आ लऽ कऽ तब चलि जायब, आब कोइ नहि कुछो कहतै। होतै लो, कोनो बात नहि। हाँ, सेंट तो बड़ चिकन आवे है, लेकिन ताव बड़ लोगे है। बुढ़िया के कते दिन कहलिए एकटा नौकर राखि लो, दुनिया जहाँ नौकर रखने है, सानो शौकत बढ़बैया, आ हमर बुढ़िया एक नंबर के मक्खी चूस, नौकर नहीं रख सके, हमरा कारी बनबैत रहे खाली। कनिया, खाना बनला? हाँ, नौकरानी रखने छी तऽ टाइम पर खाना बनाइबे करते की। ओना केना बोलै छह? तऽ केना बजिए? टाइम भऽ गेलै खाना के ने, ताहि दुआरे पुछलियै ग। हाँ तऽ बनतै तऽ अपने खा लेब, कच्चे नहि खायब। हेतै, खाना बनि जेतै नहि तऽ बजा आ रुकू, बुझलियै, हमर मामा के बेटा अभी, ओकरे ला ने मांस लेने छियै, तऽ पहिले उ एतै, खेतै, तब ने अपना सब खायब। ओतनो बुद्धि नहीं है। ओकरा आबऽमे लेट भऽ जेतै ने, तब तक हम भुखले रहबै। ए अपना नहिरा के जे कोई आबै है तऽ भूख बर्दाश्त होइ है आ हमरा नहिरा के आबै तऽ नहि होइ है चुपचाप रहू कनिया बड़ घर के कनिया छ कनिया स्थिर से बज बाहर के आदमी आर सुनते जानबन तऽ कथी कहत जौन से हमरा कम अतऽ रखने छियै आँय एकटा नौकर आना ला कहलियै तऽ अहाँके पैसा के टेंशन होइ है मोह मक्खी चूस है अभी टेंशन होइए जान बन सुनते तऽ कथी होतै सुनू हे हमरे कंजूसी के वजह पर अते धन संपत्ति बचल है एना तोर ससुर जेना हमरा के छोड़ के भगला ने तो अभी सब कोई रोड पर रहत ह ये गिरथाइन ये कमैनी ला खाना बन जेतै तऽ हमरा बजा लिह हाँ हाँ बजा लेबै जाओ एकरे बदौलत है कहाँ ससुर छोड़ के गेलै तऽ धनो सम्पत्ति छोड़ के गेलै ने खाली एकरे थोड़ी छोड़ के गेलै हाँ गई दूर तू सब तऽ हमरा दिमाग खराब कऽ दै छै आइ गई कोनो काम स्थिरे से होइ है ना हम करिते छी तऽ तोरा बजला कथी हो देखी नहिरा में रही आ कोनो काम रहै तऽ दौड़ते चलि जइए हाँ अभी तऽ ससुरा में छियै कोनो काम आरामे से होतै नहि अखन ता होतै घर ही जाइ छियै बात करऽ लागी तब तोरा फोन कऽ के कहि देबो तऽ दिमाग खैने रहै छै तऽ काकी काकी ये काकी के छी ए कनिया आब बैठ आब आब भीतरे आब भीतर हाँ जरूरी बात आब आब बैठ हाँ कह आइए काकी हाँ यहाँ अपने खाना बनबै छियै काम करे वाला नहीं है काम करऽ वाला है ओकरा घर पर बियाह है 2 दिन के छुट्टी मंगने है तऽ चाय ताय अपने से बना लै छी पीबा बना दियो नहीं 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 काकी ये छोड़ दी हमरा गैस बन जाइत रहे हब हाँ तऽ कह कह की जरूरी बात छलै बतियाई के की कह न यहाँ अपना पीपी के बियाह शादी करबै देख सोचै तऽ छी लड़की मन जोगरक भेट जाय हमरा बेटाके कथीमे कमी है कनि हाइट के छोट है धन सम्पत्ति देखबे करै छै एकलौता पुत है कनि हल्का बदमाश है बियाह करा देबै घरवाली रहते अपने ठीक भऽ जेतै हाँ ये काकी लड़की कोनो नजर पर हाँ काकी है कतऽ जे हमरे काका के बेटी है बड़ सुंदर अंशा नाम है ओकर मतलब अहाँ काका के बेटी हाँ ये काकी देखा हमर सबके खानदान देखा जेहन छी ओहने खोजिहा कोनो नीचा वाला नहीं हमरे लेवल के है ना हाँ ये काकी देख तू जखन कहला तऽ पूरे बात सुनला हमरा सबके गरीब घर के बेटी साफे नहीं पसंद रहन सहन सब चीज ओकर बर्बाद रही बोली वचन सब चीज हमरा सबके देख क्या आलीशान ठाठ बाट पहिरावा ओढ़ावा से देखे के दूरे से लोग के लगतै वाह अमीर आबि रहल है ओहन हुआ चाही हाँ ये काकी बड संस्कारी लड़की है बोलियो बचन बड नीक हमरा संस्कार नहीं चाही बढ़िया बोली चाही बढ़िया हाँ देखऽ में सुंदर चाही ये चांद के परी जका है फेर पौड़ियो नहीं चाही पौड़ी रहते तऽ 17 गोरा लाइन मारते ना हमरा बेटा जोग सुंदर लड़की चाही बुझलियै हाँ सुंदर है हाँ। पिफी सब बड मैच खैतै मैच खेतै ने फेर ओहन बंठ नहि चाही नहीं बंठ तऽ नहीं है पिफी सब नमहर है बस एक हाथ हाँ तऽ पहिले हम देखबै तब बात करबै होतै होते हे काकी यहाँ चाहबै नहीं तऽ यहाँ अपने जाके ओकरा घरे बातचीत कऽ सकै छी ओकरो घर के ओकर भौजाई ओते हम उठलू नहि छी प्लेन पठेतै प्लेन पर चढ़ऽवला आदमी छी हम केना कऽ जाउ चारि चक्कामे घुरघुराइते ओहन नहि छी कनिया कनि सोचि विचारि कऽ कथा कुटमैती करबाबऽ गे दैया कथी करू हम एन्हर से इहो करे है ओन्हर से ओहो करे है दुनू के बात मिलतै कि नहीं मिलतै हमरा कुछो नहीं फुराइया कथी भन भनाइ छै नहीं कुछो काकी हाँ ठकाइ के नहि चाही जा हम छी न अच्छा ठीक है कोनो बात नहि हम पहिले लड़की के देखबै तब बात करबै काकी है हाँ कोनो लेने देन के बात है जा पहिले लड़की देखबे नहि केलिए लेन देन केना कहबै औकात ज्ञाने लेन देन होइ है लड़की पसीन होइ है तब लेन देन होइ है अखनी कुछो नहि होते तो हम अभी ता जाओ जाओ खा खाना बना दो नहीं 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 हम खा के आयल छी तऽ जा बजै छी तब ना जेना भुखायल रही दैया एकर काका के बेटी देखऽ में तऽ ई विचित्रे लगै है हमर बेटा पसीन करतै कि नहि करतै पहिले लड़की के देखबी तब कोनो बात करब। हेलो, केना छी अंशा बेटी? हाँ, हमहूँ ठीके छियौ। हाँ, केना चलै हौ पढ़ाइ लिखाइ? हाँ, ठीकसँ पढ़िहे। कथी तोर भौजाइ? तो अपना भौजाइ दिया हमरा लग नहि बात करता। तोर भौजाइ तऽ एक नम्बरके बिखा आदमी हौ। कखन तो हमरासँ बढ़िआँ मुँहसँ बात करै हौ। नहि, चुप, ओकरा दिया हमरासँ नहि बतिया। कहिया अबिहे? कते बेर कहियो तोरा भौजाइ दिया हमरासँ नहि बात कर। तोर भौजाइ तऽ हमरा एक रत्ती नहि गुदानी। हाँ, घरमे रहो तोर भौजाइ शेर बनि कऽ, हम रहै छियौ ओकरा आगूमे बिल्ली बनि कऽ। तऽ कथी आँय गे, तोरा नहि विश्वास होइ से तोर भौजाइ ओहन हौ? हाँ, मतार पर केला विश्वास करबे? तोरा सब चीज तऽ भौजाइए करी हो ना। दूर छोड़ ओकर बात, ओकर बात कर नहि तऽ हमरा दिमागे घुमि जाइत रहैया। खाओ लए मंगैत रहै छौ तऽ हमरा डाँटे के कहैत रहै। तोर भौजाइ तऽ एक नम्बरके डाँइ है। तऽ कथी तोरा तऽ ओहने नहि विश्वास होइत रहै कुछो पर। आ ने तू पहिले घरे। करियौ नीकसँ बुराइ करियौ हमर हमर ननद के हमरा दिया भड़काउ। राख बेटी, बादमे फोन करबो। कहलहुँ ने हम एतै सुनै छी ने, करू कथी बुराइ करै छी, हम सुनै छी। कहाँ कथू बुराइ केलिए ग? हम बहिर छी अहीं जकाँ। बेसी जे यमोर हमर कैले ना तऽ सच कहै छी इतनी टा छी उठा के पटक देब, हम कहि देलियै। तू सुनलह ग हम कथी कहलिए ग से? कथी कहलिए? कहलिए तोर भौजाइ बड़ चिकन सामान रखै हो। हाँ, बाप रे बा, हमरा तऽ कथी बेवकूफ लिखाइल है। लाउ मोबाइल, नहि रहतै मोबाइल आ नहि करबै बुराइ। तऽ हमर मोबाइल तू केना छीन लेलह? हम छीनबै कथी करबै? बुराइ करऽ ला दियौ एकरा मोबाइल। हे भगवान, एहन सजन पुतोह हमरे नसीब में केला सैट देलह तू? कतबो दिन सतीन दै छियै एकरा सबके एको रत्ती बरहके नाम नहि लिहे। केहन केहन मछरी आनि देलकै ई छौड़ा। गेलै लाब, जेहने अपने है तेहने उठा कऽ लऽ। कथी भेलो रे? बहिनके विदागरी भऽ गेलै? हाँ। ओहि लए कनै छै? की भऽ गेलै? सबके बहिन जाइ है, ओहि लए कनतै लोक? नहि, ओ मालिक ने बियाहमे गेलै कि। हाँ। ओ ऑर्केस्ट्रा मंगेने छलै, स्टेज पर चढ़ि के किनका बवाल करै छलै। हाँ। तऽ किनका रोकि देलै, ओही लागी मालिक मरल। की देखी ने, सब फोड़ि फोड़ि के फुला देलकै। देखी तऽ ई छौड़ा नंगट भऽ गेल है। कथी करबही? ओ जे कुछो करबो करै है तऽ तो बीचमे कैला टांग अड़ा दै छी जे मारि बैठी हौ? बचि कऽ रहू, ओकरासँ मुँह नहि लगै है, बुझलै? होतै, जो जो, ओ अबै है तख तब हम ओकरा देखबै छियै। पिपही हे रौ, हे रौ। हाँ भाई। अरे कथी लए एते बदमाशी करै छै? कथी भेलौ से कैला एना बजै छी? देख, तोरा छोड़ि दै छियौ, कनिका दुलार की कऽ दै छियौ, तो कैला मारै छियौ तू टिकू केरा? मारि खाही वाला कामे केलकै की? रे, तो केहन छै तोहर खानदान की हौ से नहि देखै छी? इज्जत कैला बुरबै छै बेटा? नचनिया सबके जरे तू नाचऽ जाइ छै? हैं, छी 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 छी, हम देखती तऽ लाजे मरि जीती ओइया। की बात कहै छी गे माय, उ तऽ अपना सबके शान है। बाबू आ दादा के नहि देखै छली गा, नचनिया सबके बजा के नाच करबाबै छलै से? ए, तऽ से बात तू कह ने रे। एक बाजी फोन करबै, दू गो लड़की यऽ तऽ ओकरा घरेमे मुजरा बना कऽ देख। देख। हाँ, आ 10 के सामने में जाइ छै इज्जत बुरबला, ओ खराब बात है। ठीक है, आप कहै छी तऽ ले ने, आब नहि जेबै हम। हाँ, आ केकरो पर हाथ नहि उठबही, बुझलक कि ना? सबसे पहिले तऽ उहे बीच में हमरा आबि जाइ है, ताहि दुआरे ओकरा पर हमरा बड पीत लहरे है। अच्छा ठीक है, चल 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 दिशा हरिया सुनो। ये काकी, बड नीक लड़का है। हाँ, हम अपनो बेटी लागी तऽ ओहने लड़का खोजै छी। है चुपू, अहाँ कथी बुझै छियै? नीक लड़का तकै छी, नीके भेलासँ भेलै? हमरा सबके लेवल के लड़का होबऽके चाही, हमरा सब जर उठि सके बैस सके, लोग देखबो करे ने तऽ कहे हाँ बड़का खानदान के जमाई है। गे दैया, इहो तऽ लेबले के बात करी है, बात मिलतै कि नहि मिलतै, हमरा तऽ टेंशन लगे। लेबल के बात करै छियै? तऽ नहि। ये रहीस बाप के बेटा है, कोनो धन संपत्ति के कोनो कमी नहीं ओकरा लग। गरीब दुखिया के चाउर दालि आलू प्याज सब चीज ओहने बांटैत रहै है। ए मतलब जमींदार है? हाँ। तब ठीक है के। काकी, मगर एकटा बात, लड़का यही जका हो। अहीं जकाँ मतलब काकी हाइट के हे भगवान नहीं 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 एक बीता नमहर है एकटा के तऽ झेलो नहि सकै छी आब दोसर पोरकी एतै तऽ ओकरा केना झेलबै अनसा झेलतै ना सेहो बात है रहीस है ना हाँ बड़का बाप के बेटा से है यदि मन से अहाँ जे झूठ बजल बजले रहबै ना ठीक नहि हेतै अहाँ तऽ चिन्हबे करै छी हमरा हाँ कथी भेलै ओहि लड़का जरे शादी करे वंशा के तऽ कहे रही से तऽ करेबे केला नहीं अहाँके बेटी के राजकुमार खोज के लाओ आय रही। कोन राज सिंहासन से लाओ रही से देख के ओकर शादी करबा कि ओकर हाइटो साइटो देखबा अहाँ कोन पछहत्ती छी अहाँके शादी भेल ना अहाँके बेटा पोता पोती सब है ना तऽ भऽ गेलै ने ओकरो भऽ जेतै ना बात चलाउ अहाँ होते है हम फोन करके कहि देब लेकिन हम भेटबै ओहने नहि होतै लड़की भेटक नहि भेटक हम ओ लड़का ओकर खानदान ओकर पूरा धन संपत्ति जे है ना सब देखबै ओकरा सब भेटबै बुझलियै हाँ होते है की माय मुँह कैला घुमबै छियै अब सब बात सोचे लेला तऽ जाके तू यहाँ देख ला हमर रात तऽ चले नहीं अहाँके देख कऽ तऽ अहाँके बेटीके ओहनो छाँटि देतै तऽ हमरे ने जाय पड़तै तऽ जा ना तऽ जेबे करबै की काकी अहाँके पसंद नहीं है तू तऽ चुपे रह हाँ भऽ गेलै ओकरा बात छोड़ू ना हमरा से मर्दा मर्दी बात करू ना होते होते जाइ हाँ, छी जाउ, एखन बात चलाउ हमरा फोन करब हाँ। आ भेटे के टाइम डेट सब चीज एकदम तय करब कनिया आय बुझलियै तू घरमे हमर इज्जत नहि करै छह कम से कम अड़ोस पड़ोस के आदमियों के सामने में हमर इज्जत तऽ कर शुक्र मनाओ भल मनाओ कि अहाँके हम दोसर पुतहु जकाँ लात लात जुत्ते मारि कऽ घरसँ नहि बेगलबै छी बुझलियै जते है ने ओतबे खुश रहू बाजैए बेसी हमरा पता है ने हमरा साथ ओना कैला करे है घर घर में नौकर आनि के नहि दै छियै तैसँ हम तऽ मरि जेबै नहि तैयो नहि आनि के देबै घरमे नौकर सब काम तऽ ओकरे से करेबै हम ए सार नौकरबा हटिया हाँ मालिक आता जा ना सार तोरा एते औकात भऽ गेलो तू हमरा घरे जाके हमर माई के कहली गा जब सार औकात नहीं छलो तऽ कैला पूरा नचनिया सबके बोले नहीं छली गा मालिक तो तोरा सार छोड़ दै छु से बुझै छी जहिया जे मौका मिलो तऽ कंठ टाइप के मारि देबू अगर जे आब कोनो बात कहे लागली घरे ना तऽ सार जिंदे गारि देबू देखियो मालिक आप बहुते पीले रहे तो होश में नहीं रहे कि आप बहुते करी छलियै नाटक ओहि दुआरे हम आके मना कैले रहलियै हम नाटक करै छलियै कहि के हम नाटक करै छलियै यार आय माफ कर दू तार हमरा नहि चिन्हने छै तू बीचे बीचे फाड़ि देबौ आ कोई नहि बुझतौ के फाड़ल कौ से उनका करे साफ के के मारे साफ पे मार दे दिए सर कनिको तऽ सोच सार तोहर घर जे चले हो ने हमरे सबके बदौलत चले हो अगर जे सार लात मार के निकालि देबो तऽ भूखे मरि जेबे माफ कर दू मालिक आप नहीं कर दिए ना आ सुन तोरा घर के साइड में वो लड़की हो ने तेरा साँझ में कहीं हमरा से मिले ले मालिक वो लड़की नहीं अरे वो नहीं तो तू बड़ा कहे में की जाय हो आय हमर नाम कही वो अपने आबि जेतै होते आ फेन जे ई बात जे हमर माय के कहली ने सार ठीक नहीं हेतौ होते मालिक गरीब के इज्जत मालिक सब कहीं नहीं बुझित रहे है ओहि लड़की के जाके कहबी तऽ ओ हमरा कथी कहती केना हम ओकरा कहबी बौआ तू बात नहि बुझै छी छोड़ न कथी धिया पुता जकाँ आब करै छी तू आइ रे कतबो बूढ़ भऽ जेबै तऽ मतारके लागी बच्चे रहबे ने सुन कहै छी कह न समय साल खराब भऽ गेलै तऽ हम कथी करियै कथी करियै दिमागसँ काम ले ने बेटा आँय ककरो मारि कऽ गरिया कऽ जबरदस्ती जे कोनो काम करबिही से जमाना रहि गेलै थानामे जाय पड़तौ थाना के बात करै छी तू हाँ वो बात बिसरि गेलही तू कि बाबू के सामने में वो आदमी छुल छुल मुतै से के थाना वाला हाँ बेटा आब उ जमाना बिल्कुल खत्म भऽ गेलै आब प्यारसँ दिमागसँ बुद्धिसँ लोकसँ काम करबऽ पड़िहे केना ओकरा ठकबिही केना काम होतै आ ओकरा रोआबसँ जे जेबही जे तऽ कोनो पुलिस आब डेराइ नहि पकड़ि कऽ लऽ जेतौ ये केना पकड़ि के लऽ जेतै अपने मने ओहि सार के तऽ गरी हमहूँ देख लेबै अच्छा ठीक है तोरा हम समझाबऽ चाहै छियौ आब उमर भेलो घर परिवार देखऽ वाला बियाह दान करा देबो तऽ एना जे धिया पुता जकाँ जे मारि करैत फिरबे तऽ के पसीन करतौ आइ काल्हि धन सम्पत्ति पर बियाह नहि होइए लड़का पर बियाह होइए कह की चाहै छी कह न नीकसँ रह हाँ ककरोसँ मारि दंगा नहि कर जे किछु करबे मायसँ पूछि कऽ काम कर काकी देखि दे बेटा के एलो नहि छै घर में जो बजे नहि आ काकी नहि छै घर में कथी कहै छियै ये यहाँ छियै हाँ काकी नहीं घर है घर में है अब के हो बेटा रह बोला या काकी ए अहाँ छियै खुशी के खबर लऽ के आयल छी आ, बढ़िया बात है बौआ तो कनि मनि जा जा लड़का सामने में नहीं कह पड़ी ए, हाँ कह काकी हाँ हम गेल छलियै अपना काका घरे हाँ हाँ तऽ ओकरा पुतोहु से बात करलियै फूलो से ए सुनो मौगी देवान हमरा काज में नहीं हुआ चाही अब गेलिए काका के घर बात के ओकरा पुतोह से वो पूछते अपना पोती से ओहन काम नहीं मर्दा मर्दी बात हो तो मर्दा मर्दी करू काकी हाँ। जेना यहाँ अपना घर में गार्जियन छियै अहाँ के बात चलैया हाँ। तेहने हमरो काका के घर में ओकरा पुतोहुए के बात चले ओहे गार्जियन बस जमतै जचलै हमरा का। जमतै नहि हाँ, कथी कहलक से कह हाँ उन्हर से बात फाइनल कऽ के एलियै या हाँ। तऽ कहलकै हम देखा सुनी कऽ के तब बियाह शादी करबै तऽ हमहूँ तऽ उहे कहै छलियै देखा सुनी के बाद ने बियाह होतै काकी उन्हर से सब चीज फाइनल भऽ गेलै खाली अहाँ डेट दू कहिया एतै देखऽ से देखो गरीब मुँह बना कऽ जे डेट मांगऽ अबै छी हमरा पित्त लहरैया रे डाली हारी लऽ कऽ सोना चानी लऽ कऽ हमर बेटाके तौल अबितै आँय टाइम कहबै तब ने एतै ठीक है हम खानदानी लोक छी हमरा खानदान बहुते बड़का है हमरा घरमे केकरो बियाह होइए तऽ पहिले पंडीजीसँ दिन तका कऽ कोन शुभ दिन है तब कोनो काजमे लात बढ़बै छी तऽ अखन अहाँ जाउ हम पंडीजीसँ दिन तका कऽ तब हम अहाँके कहब कहबै ने होतै फोन कऽ देब फोन कऽ देब ओहि टोल से एहि टोल आइ अबै छियै चलते चलते। अहाँके मोबाइल है हाँ छोटका मोबाइल है आ बड़को मोबाइल है हमर घर वाला विदेश कमाई है ना ठीक है जा विदे- ठीक है जा कोनो बात नहीं मोबाइल है ना जा बड़का मोबाइल में फोन कर हाँ हाँ बड़के मोबाइल में करब जा जाइ छी बाप रे बा गरीबो सबके तऽ हाल बेहाल भऽ गेलै आँय मोबाइल चाही बड़का छोटका केहन है ससुर फटलाहा से नहि देखै फटलाहबा भेटतै तऽ ओकरा गरिएबै जे ई कोन औकात भेलै बड़का लोकके देखै बड़का मोबाइल तऽ छोटको लोक बड़का मोबाइल रखतै रुक पहिले अखन भने तो टांग लगेले है तोरा टांग तऽ चीरऽ के हमर काम है माय हम जाइ छी मार्केट हाँ कहलियै के कथी कथी भेलै हमरो लऽ चलऽ ने मार्केट कथी बजली हमरो लऽ चलऽ ने मार्केट हमरा ओतने काम रहि गेल है आँय अहाँके मार्केट लऽ जाउ केना जेबै अहाँ से कहू तऽ केना जेबै स्कूटी पर चढ़ के जेबै तोरा माथा पर चढ़ के थोड़ी जेबऽ केना चढ़बै चढ़ू तऽ चढ़ू तऽ केना के चढ़बै तू चढ़ा देबै स्कूटी पे की तऽ वएह तऽ कहै छी चढ़ाबू कालमे हम कोरा लऽ के चढ़ाउ उतारू कालमे हम कोरा लऽ के उतारू ओ तऽ नहि करऽ लए हम जाइ छी हमरा दोसर काम नहि है कहलियै घर में बैठल नहीं बढ़िया लगे है ते दारे तोरा जे हमहूँ मार्केट कनी घूमि लेबै बढ़िया नहीं लगे ना तऽ घरेमे रहू ल चला ना कनिया तू केना करै छै ए पीठ जे लहरेली ना तऽ स्कूटर उठा के देह में पटक दे कहि देलिए चुपचाप घर में रहू बकतुती नहीं करू कनिया सुन ना नहीं ल जेबा ल चला हे my हमहूँ नहीं जेबै से सचो कहि दै छी घर के सामान आने के नहीं आने के है कहै छी मन नहीं लगे बाते ने बुझै हे कनिया सुन ठीक है ला नहीं ल जा घर में रहो चुपचाप मैं के तुझे साइड साइड हट ना के भाग ना वही ऐसा के my के ओकरा तो बात आँख के तोरा आँख हा ओते रोड छोड़ के तो कैला ओकरा ठोकलिया हम ठोकलिए हाँ तो ठोकलिया कि तू ठोकले बुढ़िया ए बुढ़िया कहबे जीव घीच लेबो से कहि दे जुआन के कहिया, कमार आँय? कहीं के कतऽ से गाँव से बता के आबि गेल मूर्ख चपाट गरीब दुखिया ए तू जाने नहीं छै हम के छियो हमर लेवल कथी है ए तो के जान गेली हमर लेवल की है से ए से तो देखे के लगे हो सूती के साड़ी हैं? ए सूती का साड़ी पहना के औकात हो पॉलिस्टर पहने छै ए पॉलिस्टर हाँ, ई पॉलिस्टर ना 5500 42 रुपया के इहो 45,000 के है देखने हो बाऊ बाऊ देखने जब हो बाइक हक नहीं आवे तो बाइक बाइक पर नहीं ए, चढ़ अंगुरी तू केकरा देखबै छी तोरा देख अंगुरी तू केकरा तोरा देखबै? देखबै। अंगुरी तोड़ि देबौ से कहि दै छी छोड़ दे हे ला तक पुलिस के फोन कर पुलिस के फोन बान्हि के हम पिटबौ पुलिस तोरा। का साई हो तोहर तोहरे भाषा साई हो तोरे भाषा हो हैं गमार औरत स्कूटी की चलबा चलाल हम अपन चार चक्का ला कर तऽ बीच के तऽ मारि दी। ए ओहन ओहन चार चक्का हमरा घर में ओहने सुतल रहे है कत कहाँ से देखी खटारा बाइक भाड़ा में लेने छी ककर चोरा के लेने छी आ शान से ए खबरदार ओहन बात नहि बाजि सकै छै एते हैसियत लऽ कऽ चलै छियै बुझलही 10,000 रुपैआ छियै कर्जा देने 10 महीना से हमरा आगा पाछा नौकरी करी है बुझलही ना वहे तो काम हो और कथी करबे आय लाउ औकात तो हो नहीं ओकरा पैसा दिए के तो वही पैसा में ककरा खटबै ककरा छै। औकात तोरा ई औकात तो नहीं हो ये बात नहीं बाजि सकै छै कैले नहीं बुझलही? बजबै, कैले नहीं बजबै, तो कैला बजबै, बजबै कैले बिना औकाते के हम लगानी लगैने छी तू बजबे हाँ? हम नहीं बजबा आय हमरा 10 गो चेला चपाटी आगा पाछा करे तोरा जकाँ गरीब आगे केहन बुझा तो जना चोरी कऽ के निकलल छै तो देखी ना नया अखन तक निकालने छी तऽ वेहे नया तऽ चोरी केने छै नया छै ने तोहरे बाप चोरी केने होतो दाँत तोड़ि देब दाँत तोड़ि देब से कहि दै छी देखले तू कथी तू देख हमरा औकात तो कथी देखबे? देखै तू हमर बचाव स्टैंडर्ड देखबे? अपना आदमी के ककरा बचाव भतार के हाँ? आय भतारो है तऽ एहन एहन भतार छै रखने ना कते के घर उड़ा दे उ तो तोहर मुँहे देख के पता चल तू केहन छे से बुझली हे ए बाइक पाछा कर मार ठोकर एकर स्कूटी उड़ा दे आता क्या मारे छे आता उठा कर पटक देलियो न त हमर नाम फूलन पटकभी ना हां ले पटक के देखा तो आ हैं छू के देखा तू हमरा रे बौआ रे समझा दही एकरा ई मूर्खहबी के जे अपना गांव के एरिया मेरिया 10 गम्मा में ककरो हिम्मत है जे कलकतिया बारी से मुंह लगतै कहि दही कनी मूर्खहबी कहीं के तोरा औकात के हो हैसियत के हो जे हमरा से तू मुंह लगैले मोर पर आफत ककरा आ बेसी गप छोड़ै छै मरबै ना। तोहर ई गप ना दोसर कोई बुझतौ हम नै मन तऽ करे अखनी हम जतरा से निकलल छी रे तऽ एते मर्डर कऽ दितियो आ कर छोड़ि ना, दितियो देखै छियौ कर के ककर मर्डर करे है से ए भूखा नंगा से मुंह नहीं लगवा चाही चल अपना आ, निकाल, रख, ए खबरदार ओहन बात नहीं अतऽ से कह निकाल ओहन बात नहीं कह निकाल निकाल अतऽ से निकाल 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 तोहर निकाल गाँव के रोड हो निकाल हमरा ई गप ठेस पहुंचल हम निकल जा हाँ निकाल तो बाइक हटा नहीं हटे तो अपन स्कूटी हटा तू अपन बाइक हटा तू अपन हटा तो अपन तो हटा हटा तो हटो तोहर बाव के रोड हो आय तो तोहर बाप के रोड तो हटेले कि ना हटेले चलू चलू छोड़ दियौ एकरा चलने लेबै चलू चलू बुझ गेली के कते औकात में है से वाह, दिमाग नहीं हो तोरा पागल छौड़ा कहीं के हे 10,000 रुपया तो दऽ दे अपन बाइक लऽ कऽ जो निकल चलू सारा धुआ कहीं के होता तो हमरा बेइज्जती करबै छ तो जा, तो हमरा देखा देले ना एहन एहन स्कूटी पर हम थू गधा के जनमल हे चुप हुनका थूक के तऽ फेंक जनमल देलियौ ना शरम कर शरम चल ना शरम कर तो चल निकाल आज दिन से कहियो निकाल देख लेलियै तऽ सीधा चल मर्डर। चल निकाल अपन बाप के धमकी दिए हमरा यार धमकी दिए नीक से धो ना देखी तऽ ओतऽ लागले हे बात गोबर तोरा नहि बुझल हौ आँय कतऽ तार आँखि हो कि नहि देख के पूरा धो ना धोइते तऽ छी मालिक आ बढ़िया से धो के आ बान्हि दिए घर में होते खाइ लए दै छी कि नहि हाँ मालिक दै छी खाइ लए दै छी तऽ पेट ओकर केला धसल है आँय धोइते तऽ छियै आ पानिओ पिया दैया घर में बान्हि दही होते जखन तखन मारिते रही कते हम खुश छियै जिंदगीमे पहिने चोटी नीक काम करलियै या कोनो दू आदमीके जोड़ी लगेलाक अहाँ पुण्यके काम होइ है आब बुझाइए कि हम ई पुण्य कमा लेबै काकी ये फूला भौजी नहि छी घरे फूला भौजी भगवान किनका आरामो नहीं कर ये बंटी काकी नहि छियै ये अंदर आउ ना अतऽ छियै ए अंदरे में छियै हाँ आय दूर जाऊं कछु जाय कोई नहीं केहन समय में अबै छी कनी आराम करै छलियै बैस आराम करै छलियै हाँ बैस बैस अभी तऽ चलि जइयै आ बैसू न ये आब नींद बिगाड़े देने छी तऽ जे कह रहल छी से कहू कथी भेल खुशी के खबर लऽ के आयल छी बौआ यहाँ के नहीं तब कोन खुशी के खबर अनुषा के बियाह के बात ए फाइनल भऽ गेली ओनहर सँ आय तऽ अहीं फाइनल कऽ दिली आय हम गार्जियन के अहाँ गार्जियन मतलब आबऽ वाला बातचीत करऽ वाला दिन। अच्छा अच्छा, बातचीत मात्रे फाइनल भेलै ने। हम कहै छी बियाह अहाँ केना फाइनल भऽ गेलै? अहाँ सब बेगर पूछले केना कऽ देबै? तब हिम्मत होबऽ के चाही ने। हँ, बंठी काकी के कहि दियै। हमरा कहू ने बंठी काकी कथी बंठी काकी करै छी, ओकरा जुति थोड़ी चलैया। तऽ जे कह के हमरा कहू। तऽ जेबी नहीं लड़का देखऽ? लड़का देखऽ जाय पड़तै। हाँ, अभी चलू ना, कपड़ा सपड़ा पेरू ना, बढ़िया बढ़िया चलू ना। ए हम सब कैला जाइए? उ सब नहीं आते आता आय, वहे लेवल रह गेलै, अब हम सब जेबै। हे भगवान, ये बियाह शादी होय है तऽ लड़की वाला के ये खियाई बुझलियै, तऽ यहाँ के लड़का घरे जाय पड़त। लड़का वाला सबके तऽ घमंडी रही है। कथी करू, ई ननद के बियाह कराबऽ के लागी कनका माथा पिची करही पड़तै, कनका झुकही पड़तै। हाँ, देवर रहती तब ना हम मूड़ी उठा के चलती। अरे देवर रहती ना तो लड़की वाल के पियर देती, पियर देती सीधा। अच्छा ठीक है, चलो अंगना में, हम चेंज करके अबै छी। हतिया अब इहो काम हमरे करऽ पड़तै। अबै छी मुँह कान धो कऽ। हाँ तू आयल छ? माय की? हाँ, कहली लड़का देखऽ जाइ छियै, अहूँ चलब संगे। हम हाँ कहबै तऽ तू लऽ जेबह से? काकी तऽ कैला नहीं लऽ जेतै? जेबै तऽ लऽ जेतै, तब ने समधिनी समधिनी के गप मिलतै। हमरा कतौ नहि लऽ जाइत रहै, खाली घरे राखि दे। कथी? नहि कथी। मार्केट नहीं लऽ जाइ छी? मार्केट में अहाँके कोन काम? अब ई बियाह वाला बात है, रिलेशन वाला बात है, तऽ बड़ जेठ के होबऽ के चाही ना, चाहे हाइट छोटे कैला नहीं, बड़ तऽ बड़ छी ना। हाँ। हमर जी तते चलऽ दै छथि। कथी? कहाँ कथी? तऽ चेंज कऽ के आउ, हम जाइ छी मुँह कान धो कऽ चेंज करै छी। हेतै। अहाँ चाय पियब? नहीं नहीं, हमरा गैस बन जाइ है। आ गर्मी में क्या चाहिए पिए अभी से? आउ मैं चेंज कऽ के अबै छी। हेतै। दुनू तऽ घमंडियाहे है, बात कोनो बिगड़ि नहि जाइ लोकके तऽ जाइ छियै। हे, तो बजै छै कथी आ करै छै कथी? आइ रा 40 मन धान ले ले तऽ अकेले काम कऽ कऽ कोहरि कोहरि 2 बरस तक खटले। बहिनके बियाह केले तऽ आलू प्याज उठा कऽ लऽ गेल। कहली जे घरोवाली अतै, काम धंधा करतै, घरवाली अयबे नहि करै हो आ झूठेके तमाशा करै छै आँय। आ ढौआ करी ऊपरसँ आरो सहयोग मंगले। की चाही तोरा? मनमे की चलै हौ बुढ़ाबऽ के? अइया कथी है, मूर्ख लिखल है रा? मारबौ एक के यार, नेमो जकाँ पूरा चुकैर देबही, जमिया खून निकलि जतौ मरकी वाला कहीं के। कहिया तऽ कहिया से तो घरवाली? 10 दिन में चलि आते। कतऽ गेल हो 10 दिन में? कोनो बॉयफ्रेंड तकै हो की? हैं? सोयरी में मलकिनी। अम्मा, अरे रे। आँय? अरे कथी कहै है, कमैनी ने खटैनी आ घर में पूरा ढेरी करै छै धिया पुता के। अरे साले साले धिया पुता लेनाइ जरूरी है? ऑपरेशन करा घरवाली के आ फेर काम कर तो चाउर फटकतौ आ बच्चा के पिया वाला दौड़तौ। तैला नमक हराम सब कहीं के ये कुरती सोच विचार नहीं है। सरकारो होते हैं गरीब दुखिया के को धिया पुता नहीं होते तऽ ठीक चलैया। ठीक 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 देखला ही। हे, कनिको सोच, एक तऽ गरीब छै आ गरीब के जे 10 गो 12 गो धिया पुता होतै तऽ धिये पुता के पोसऽ में बिलटतै कि नहि बिलटतै? आँय, एगो दूगो लोक लेला, ओकरे पढ़ा लिखा कऽ नमहर केला छै तऽ मूर्ख सब बाले बच्चे अभी खटिए पागल कहीं के। छोटको के लऽ लेब मलकिनी। अखरे चुप, फोन आयल। हेलो। गोर लगै छी काकी, हमरा चिन्हलियै? हाँ हाँ, चिन्ह लिए, चिन्ह ली। हाँ, ये कैला ने चिन्ह, फटलवा के पुतोहु छी। हाँ हाँ, फटलहवा के पुतोहु। ए कथी? लड़की वाला सबके अहाँके घरे लऽ के अबै छी। लड़की वाला सबके लऽ कऽ अबै छी? अखन तऽ हाँ, तऽ कथी करऽ पड़तै? हाँ, ओकरा सबके खान पीन के खाय वाला चीज सबके तैयारी कऽ के रखने रहब। हाँ, लऽ के अबै छियै तब ने ओहो सब जनतै कि बेटा वाला कते रहीस है, कते धन सम्पत्ति है ओकरा। एह, तैयारी के बात छोड़ू, जम्मे कुछ कथी के कमी है हमरा? आँय पोखरि ने माछ मारा लेब ओ अपने आमके गाछ यऽ अखनी नया फल है गाछके हिला देबै तऽ 4 बोरा निकलतै जते खतै तते मर मिठाइ सब हम बाजारसँ आनि लेब हँ खाली औकात वाला है ना। हाँ यहाँ टेंशन नहीं लू, अहाँ औकात के बात कथी करै छी, रहीस बाप के बेटी है। बस ओहने चाही, लऽ कऽ आउ, होतै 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 तऽ काकी रखै छी, लू अइली आ। ठीक है, हे छोटे मालिक के बजा। छोटे मालिक, छोटे मालिक। सुन ना। हाँ। तो की कर, तो गाछी चलि जो। हाँ। बमोई में से गाछ हिला कऽ जे आम पाकल भेटतो सब लेने आई है। पोखरी में 4 गो आदमी के बजा कऽ माछ मारा ली है। हाँ। मिठाई दोकान चलि जी है चौक पर, ओतऽ से रसगुल्ला, लालमोहन, जिलेबी, कलाकंद, काला जामुन सब लदने आबी है। बुझल? मालकिन। बुझलै? हाँ। चूड़ा दही जे आइटम होतै कहियही हलवाई के जे आइटम है सब हमरा पैक कऽ दो। होतै। जो लेने आ। ठीक है। कतऽ गेलै बौआ? हाँ। आरो कतऽ नुकायल रहै छै? कहाँ कतऽ नुकायल छलै, मोबाइल चलबै छै। सुन बेटा, हे जल्दी से नहा धोआ ले, फ्रेश भऽ जो, नीमन कपड़ा लगा ले आ केस के तेरे नाम जकाँ सोचि ले। कैला? लड़की वाला सब अबै हो तोरा देखला। देख माय, हाँ। अभी हम बियाह नहीं करबो। कैला रे? कैला अरे की? बियाह करला लड़का सब आफन धुने है, मतार बाप के कंठ पकड़े है आ तो बियाह नहीं करबे, की बात है? अभी नहीं करबो हम, अभी हमर उम्र की भेलै ग बियाह करे के? मुँह बूढ़ भऽ जेबे तब बियाह कर, मारबौ थापड़ अखिनते हम आरो छोट भऽ जेबे। अखन बियाह करऽ के उम्र नहीं है, लेकिन ऑर्केस्ट्रा में देह कुदावला एकर मन है। आँय रे केहन भऽ गेलै, ककरो डीजे बजै है बियाह में तऽ जाइ छै कुदला मारि कऽ अबै छै रा। ऐसे निमन बेटा बियाह कऽ ले। बात बुझ न, अभी हम बियाह नहीं करबो। हम कथी बात बुझिया, तो बात बुझ, तो जनमल छे, जल्दी से नहा धो कऽ तैयारी भऽ कऽ रह। माय। हाँ। एकटा लड़की से हम प्यार करै छी, जब बियाह करबे करबे हम तऽ ओकरे साथ करबे, ओना केकरो साथ नहीं करबो। बाप रे बाप, बाप रे बाप, केहन के जलम दऽ देली, केहन के जलम दऽ देली। हमरा खानदान में कोनो बेटा बेटी होई केकरो हिम्मत नहीं भेलै जे बाप मतार के सामने में मुंह उठा कऽ ताकऽ के, आँखि उठा कऽ ताकऽ के। लेकिन ई नालायक केहन परोर सन के बेटा हमर दऽ देला, एकरा एतेक औकात है जे सबके सामने में हमरा लग में मुंह लगाइत। अरे रे केहन भऽ गेलै तू, रास्ता चलैत कोनो लड़की के तो हाथ पकड़ कऽ ई जमींदार खानदान के तो बहू बनबा चलले है। ई कदापि नहीं भऽ सकै हो बेटा, भूल हो तोरा। अपना जीवत में केकरो लभ आ पभ पर नहीं हम विश्वास करै छी। हम जतऽ कहबौ ततऽ बियाह करऽ पड़तौ, मरि जेबै से मंजूर, ताहि अपन वादा नहीं हम बिसरबै। चुप्पे चापे जो न हो तैयारी हो आ बियाह करला रेडी भऽ जो। गेले तो माय बात बुझ। चुप, एहिसँ आगाँ हम कुछो नहीं सुनऽ सह चाहै छी, निकल। ओह, दुलार करिते करिते पता नहि चलल बेटा बिगड़ि गेल। एकरा केना कऽ ठीक होतै आब दिमाग लगबऽ पड़तै। अपना जीवैतमे तऽ कहियो तोरा मनके बात तऽ हुअ नहि देबौ। हम कहलियौ बदमाश से बदमाश, हम की जान गेलै तो हमरो से ऊपर जेठ भऽ गेलै। कुछो भऽ जाए, हम बियाह जब करबै तऽ अपना जानुए से करबै। घरे अगुआ औतै, जब लड़का घरमे रहबे नहि करतै तऽ अगुआ लड़का केना देखतै आ पसीन करतै केना के? एहिसँ बढ़िआँ हम भागिए जाइ छी, घरमे रहबे नहि करबै, अगुओ औतै घरे, लड़काके नहि देखतै तऽ अपने घंटी डोलबै तऽ अगुआ चलि जाइत रहतै। केना हेतै? ये माय जल्दी आउ ने, कते लेट लगेने छियै? आबै छी ने, कते धड़फड़ाइ छै तू हुआं? जेना बुझाय अपन बेटी ला लड़का देखऽ नहीं जाय, अपने ला लड़का देखऽ जाय। देखी तऽ पछाड़ी में छियै केना करे गाड़ी। बैसू जल्दी बैसू। बैस बैस दे बुआ, कनी चढ़ा देन ओहि पर। गई दैया गई, ये काकी अइ कोन हिसाब से हम अहाँके उठा के ओहि पर चढ़ा दू? हमरा अपने देहने दहुनी, हमरा बुते नहीं होते। ये भौजी उठा दी। हाँ कनिया, तू यहाँ चढ़ा दा। हम ये गाड़ी में बैसू कि अहाँके चढ़ाउ? ओही कारण से हम बुढ़िया के कतौ लऽ जाइ छी। नहीं नहीं, खिसियाओ नहीं है, शुभ काम नहीं होना खिसियाओ। आओ कनी ऊपरी दम लगा के भैया गे, कथी खाइ छियै काकी? एते दम लगवा ना। उठबो नहीं करे, बाप रे। ये टांग चियार के बैसू न। छिया रे छिया। ये भौजी, ये बैठू। एना करू ना, केना? अथी वड़ा कार्यालय है ना, ओतऽ जाओ, एकटा निवेदन लिखाओ, वड़ा अध्यक्ष के साइन कराओ, छाप लगाओ, तब लाइव कऽ दियौ हमरा निवेदन आ सिफारिश कराओ। भौजी ये हम बैसू कि नहि बैसू? अभी मजा बैसू ना गे गे, कोन पागल सब लग बैस गेल छी की जान गेलियै। बैसू ना। मजाक कैलियै या? हाँ। चलू, नहीं पिताओ है। बढ़िया से, बढ़िया से बैसब। साड़ी धरा ना माथा पर। देखी तऽ ओहनो गाड़ी में उधियाइए जेतै। आ बढ़िया से बैठब आ ओ ठाढ़ पात जकाँ हिलते नहि रहब। फेर कहि देली। फोन बजिया। छे, इएह पितलो रे कि जाय काल में कक्कर फोन चलि एलै कि जाने गेलियै। अंशा के फोन है माई। आय बेटी के फोन है। हेलो, खुश रहू बौआ। अंशा, केना छियै? सब ठीक है? एकदम सही मौका पर फोन केलियै अहाँ अंशा बौआ। कैला अहाँ ला लड़का देखे जाइ छी। आब अहूँके शादी होतै, बियाह जरे मिलन होतै। कथी बियाह नहि करऽ चाहै छी अभी? तऽ कथी करबै? आँय, खानदान के नाक कटेबै अहाँ? आँय? हाँ, लोग सुनतै तऽ कथी कहतै? छी छी थू थू नहि करतै? ठाकुर खानदान के नाम मिट्टी में मिलाबऽ चाहै छी अहाँ? कथी बुझू अहाँके बात यौ बौआ? हम सब अपन बाप मतार के बात कहियो नहीं काटलिए। बाप मतार जब तक कल के बियाह करला तब तक आँखि मुनि के बियाह केली, न लड़का देखली, न घर देखली, न कुछो। अहाँ एहन बात करै छियै? कथी बुझबै ये बौआ ये? आँय, अहाँके दू अक्षर पढ़ल हम शहर की भेज देली, आब अहाँ हमरे जवाब दिए लगलियै। हाँ, सब हमरे गलती है कि हमरे गलती है कि अहाँके हम अपन ननद ने अपन बहिन जकाँ मान लिए, वही के फल है ई। हम कथी कहू अहाँके? लाबा तऽ कनि कनि फोन। अंशा, आइ गई, तोरा डर नहीं लगे हौ? आय तो अपना भौजाई केहन जवाब देबी? जे भौजाई तोरा अपन बहिन माने, ओकरा ओहन बात कहबी? तोहर बात एको गो नहीं सुनतो, बुझलिए? हाँ, चुप। भौजी जे कहे हौ सेहा करऽ पड़तौ तोरा, बुझलिए? छोड़ू न काकी, लड़की सब बियाह से पहिने ओहने लजाइत रहे, शरमाइत रहे, भीतरे भीतरे तो ओकरा मन में होती लड्डू फूटैत। नहीं, उ शहर चल गेलै पढ़े ला ना, तऽ ओकरा कनि मन बढ़ि गेल है। अब छोड़ि दियौ, पहिले लड़का देखै छी। अब है ना, देखा देबै, आब जेना ने तेना बियाह कराइए देबै, ओकर थोड़ी चलतै। बियाह भेला के बाद सब ठीक। देखली कतऽ गेल? दुइएटा कुर्सी अनल के कहने चार चार पाँच गो लाबऽ के लागी। इहो छड़ा कोनो जोगरक नहीं है। हे राव टिकू, हे। हाँ मालकिनी। चार पाँच गो कुर्सी धर, बुझलै? आ कनि दोकान पर चलि जो, कही मलाई आधा किलो देबा ला। होते। हैं? होते। हाँ, मलाई मारि कऽ चाय पियबै। केहनो बेटी वाला रहै, एके बाजी फिदा। बस भऽ गेलै। कहुना एहि छड़ाके बियाह करबऽ के है तऽ करबऽ के। इहे घर है? उतारो पड़तै। हाँ। जाइए ले। ए, आ गेलियै। ए, नमस्ते नमस्ते। नमस्ते। नौकर है तऽ कथी नमस्ते करै छी? आउ आउ। ठीक है, ठीक है, चल। चल। बढ़िया से गिर पड़ब। लड़की वाला सब अबै है? हाँ हाँ, आबि जइहे ना कोनो मालकिनी। बात। आँय? कुटुम सब आबि गेल। अबे रख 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 रख, राव राव, सेंट छिटले उआ, तो बैसा दिए। होते होते, आउ आउ। चल। बैठू। कुर्सियों पर बैठवा पड़तै। कथी गोल गोल घूमै छी अहाँ? घर देखै छलियै, स्कूल जकाँ लामा लामा है, ताहि दुआरे। काकी, यहाँ तो घरे देखलिए ये। घर के भीतरी में जइयो ना, फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर सब चीज है। सच? हाँ। ओतऽ से देखतै केना छोड़े हमरा हे ये। हाँ, हमरा तहु दुआरे एकदम कतौ लऽ जाइके मन करे। कहिला चोटो लगा। जमींदार है, रुकना दियो ना। कथी मुँह ताकै छी पानी सब दियौ ना हाँ ती लगै छी। सुनू ना पहिले। हाँ। बाथरूम है या तो 5 मिनट के लिए? है की। कतऽ है? ओहि साइड में है। अच्छा, हम अबै छी। ई पकड़ू। अबै छी। जल्दी आब। खान पीन के व्यवस्था कैलियै या नीक जकाँ? काकी, घर तऽ घर लड़का के देखबै, राजा महाराजा जकाँ लगै है। हाँ, वो तो कनी देर में पता चले जेतै ने केहन राजा महाराजा है। काकी, देखबै अपना अनुसार के कोनो चीज के कमी नहीं रहतै, महारानी जकाँ रहतै सोना सन के महल में। आ तब यहाँ हमर नाम लेबै कि हमरा बेटी के कते घर नीक घर में रिश्ता कऽ देलियै। ई तऽ ईटा के महल। लू पानी। आ ओनी से नहीं आले अभी तक? नो, ये कहि धऽ दियौ ने ताबे। ए, ठीक है। देखलियै, नौकर चाकर कोनो चीज के कमी न हो। खेत पथार जे देखबै पूरा जते चौरी जे देखाइत नहीं रहै है ओनहर जन्हर से एलियै, ओ पूरा चौरिये होइए करे। आइ तऽ पानी देलकै तऽ चाह दैके चाही ने। काकी, अहाँके बुझल नहीं हँ? पहिने पानी पीउ तब चाय देत। ओ, अच्छा, मिठाइए देतै ने? हाँ, सब चीज। नमस्कार। नमस्कार। कोनो के दिक्कत तऽ नहि भेल ने आबऽमे? नहीं काकी, कुछो के दिक्कत नहीं। बैसू ना, बैसू ना काकी। ये है यहाँ के होबे वाला समधिनी हब। आँय? हाँ, लड़की के माय। है समधिनी, लोक कुर्सी पर टांग लटका कऽ बैठैया कि समेटे कऽ बैठल छी? टांग लटका ओतबो नहि सीखने छी। लटकाइए के बैठल छियै। हाँ, या है या। है अच्छा, तऽ कहू, बेटी के बारे में बातचीत करू। हमरा हम अपन बेटी के बारे में? नहीं, हमर बेटी के बारे में ओतबो दिमाग नहीं है। हे, अहाँ सिखा के नहि आनलियै या? काकी, अहाँके कहने नहीं छलियै की कि एकर पुतोहु गार्जियन है, ओकरे से बात कर ले बाबा दियौ ना। हे, कोनो बात नहीं। पुतोहु कतऽ गेल है? बाथरूम गेल है। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं। तऽ जते आदमी आबि सकू रे, 500-500 आदमी के डेली खियाबऽ के हैसियत रखै छियै। हाँ, दालि चाउर घटै है तऽ हमसब नहि जाइ छी टेम्पूमे आ बाइकसँ, हमसब प्लेनेमे ऑर्डर करै छियै अमेरिकासँ दालि चाउर अबै। हाँ, बुझलियै? देखने छियै काकी एते बाबा भात। हाँ। हम तो सुनने छली अपने आर के देश से अमेरिका जाइ है दालि चाउर। हम तो पहली बार सुनलियै से अमेरिका से अबे है अपना आर के देश में। औकात नहि रहत तऽ केना बुझबै? आँय, अमेरिका जे जाइ है चाउर तऽ ओकरा अमेरिका में पॉलिश होइ है, थप्पा लगबै है आ तब हम ऑर्डर करै छी। अपना घर में भात बनै है, पूरा एरिया जवारात जते 10 गाँव में गमा गम गमा गम गमा गम बुझाइ है सबके, कलकतिया वाली के घर में भात भेलै।